भऽ गेलै का आँय। लगन आबै वाला है, चाहलियै कि जे कोबी बढ़िआँ जकाँ फड़ती के तऽ लगनमे बढ़िआँ पाइ कमैतियै का, लेकिन एहि बेर बुझियौ खेती चौपट भऽ गेलै, चौपट भऽ गेलै। पड़का खिना दुनिआके रुपैआ कमे नहि रहियै, लेकिन एहि बेर बुझाइ रुपैआ नहि कमा पेबै। आ तैयो गाँव घरके बेटवा दही सब मौगी सब आबै है का झड़ा फिरे ले आ कोबी में घुसि के आ जो देखलक नमहर फूल कतऽ पर उ कि उखाड़ि के भागि जाइ है का आ सेंक दै तरकारी बना के खाय ले। हैं करगर के जे हमर सेंक खाय कोबी के तरकारी। आ तऽ गाड़ फटल है हमरा। आँय खेत में पानी पटाए में खाद दिए में, आँय क्या क्या गो लेबर लगा खेती में, हैं दुनिया के रुपया लागल हन। आ से मौगी सब शौक से आबै है का आ कोबी उखाड़ के भागि जाइ है। आ खेती पर देख लेबै, ओकरा ढाव के सरका देबै, खिचार के पिचार देबै मौगी के। आँय अतऽ हमरा जे ढाव ढीला भेल है रुपया फेकैत फेकैत, आँय आ कोबी के तरकारी उ खायत आ से के खुआत या शौक है खाए के कोबी के तरकारी, तऽ हमरा से कहू बुढ़वा के, बुढ़वा के से कहू। आँय बेलजिया सब कहीं के, निर्लजिया सब कहीं के। आँय बजैत बजैत हमरा ठोठो सुखा गेल, भूखो लागि गेल। जाइ छी के पहिले नाश्ता कऽ के अबै छी, नाश्ता कऽ के आ तब जाकऽ भरि दिन ओगरबाही करबै। आ जकरा मौगी के देख लेलियै ओकरा पर जुर्माना ठोकि देबै हम, आ ओकरा से दंड लऽ लेबै। अबै छी हम खाना खा कऽ, खाना खा कऽ हम अबै छी। बाप रे बाप, बजैत बजैत हमरा अथी कऽ देलक। चलू दाइ साग तोड़ लै छी। बाप रे ये भौजी, हाँ। केहन बात करै छी? हैं साग के के पूछलै हन? बाप रे बाप, तोरे के ये तऽ ढोरवा बुढ़वा के जे खेत यऽ, हाँ। ओहिमे कोबी के फूल जे देखबै, बाप रे बाप, एहन एहन आ उजरे उजरे। देखी तऽ ढोरवा बुढ़वा के खेती में कोबी है। तऽ अहाँके की तऽ लगल? देखियौ तऽ बुढ़वा के है ने, तऽ ओहिसे हमरा की मतलब यऽ? हम तऽ साग तोड़ै ले साग तोड़ के ने जायब दाइये। नहीं ये भौजी, हम साग नहीं तोड़ब, समझलियै? हम तऽ जाइ छी आइ बुढ़वा के खेत में से कोबी गायब करब, देखी, समझलियै? देखी। कोबी उखाड़ब तऽ ओकर तरकारी भी बनायब, सुखौटी भी बना के राखि लेब, समझलियै? आ ये अहाँ जे ढोरवा बुढ़वा के खेती में जेबै कोबी तोड़े तऽ बुढ़वा कते खर्चा रे बुझलियै? आ बुढ़वा खर्चा रे, देखिए बुढ़वा से कम पावर हम सब छी। हैं आ पकड़ाबै तऽ बाप रे भरि गांव में शोर कऽ देतै कि फन्ना के बेटी आ फन्ना के बहू गेल छलैया तब कोबी अहाँके चोराबे। पता नहि है, समझलियै कि नहि? अगर पकड़ाइयो जेबै ने तऽ बुढ़वा के तऽ उहे खेत में लसार लसार के मारबै। अच्छा ठीक है, कतऽ चलू। अहाँ कोबी के जे नाम कहि देलियै तऽ हमरो मन भऽ गेल कि लऽ लै छी, तोड़ि लै छी। चलू ये भौजी, ये तार सब से घेर ये घेर भौजी आओ ना, ये नीचा दऽ के आओ ना, अथी करके मुड़ी झुका के देखियौ तऽ। देखी तऽ, देखी तऽ, ये अहाँ तऽ सुख से घुसियो जाइ छी, हमरे दिक्कत आओ, जल्दी आओ। आओ, चल। बाप रे बाप, देखियौ ये दाई, भौजी। हम अहाँ के कहे पर तऽ चोरी करे जाइ छी। ये भौजी आ ये के। दाई कहाँ ये? देखी तऽ नहीं है टाटा पेड़ है ये दैया। ये भौजी। केहन छियै? पहिले घूमबै तब ना बड़का बड़का देखियौ फल आब हम मिलत कतऽ है। जइयै घूमी? देखियौ ना। ओहे नहीं सब जगह देखै छियै कोबी तऽ अयबे नहि करै। अरे आओ ना, देखियौ ना बड़का बड़का फल सब देखै छी ई सब में। ये न है ये, देखिए कोटा ना। कहाँ है ये? ये भौजी। हाँ। अहाँ तऽ बस खाली कहै छी कहाँ है, कहाँ है। हाँ, एगो ये कनी बाकी है। कहाँ? कनी बाकी है। एहने सब जे खाय में जे टेस्टी लागै छै, बाप रे दूर बाप। जाओ ये भौजी, बाप, एतनी एतनी टा के कहीं कोबी के सब्जी बनलै हन, है? तऽ कते टा के करबै? कते टा के बनतै? देखियौ ना देखियौ, बड़का ये बड़का। है ये दाइ, ये देखत रहू, देखत रहू, पहिले चारू बगल देखैत रहू, हम उखाड़ै छी। ये भौजी। हाँ। देखते ये अहाँ जानो ओनी उखाड़ो ना, हमरा ये उखाड़े ना, अहाँ ओनी जाओ ना। अहाँ उखाड़ो ना, हम बुढ़वा के देखै छियै। चल। बाप रे बाप। चल, ठीक से हम खानो नहीं खाइ छी का, ठीक से खानो नहीं खाइ छै कोबी के चलते। आय नाश्ता धाय धाय केली हन आ तुरते भगलियन घर पर से। आय गे मौगी, दिमाग पर खराब हो का? अते रुपया खर्चा के लिए कथी ले, कथी लागी? परका खीना कते रुपया कमा रहे कोबी में लगन के टाइम में? वएह में फरतै तऽ जे दुनिया के कमाइ होत, लगन आ रहलै हन। आइ चैत बैसाख में फागुन में दुनिया के लगन है का, दुनिया के लगन। जल्दी आ, जल्दी आ। अरे तोरी बहिनी गे, देखी गे मौगी गे, दूटा मौगी, एगो छौरी एगो मौगी घुसल हौ खेत में। बाप रे बाप, सब उखाड़ लेलकै। आँय? ई बुझलकै खेत सुन्ना है तऽ धोछिया के जलमल धोछिया से देखियौ। ये क्या छै गे? देखियौ। ये सैखौकी के बेटी, हे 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 हे। ओकरा पकड़ू ना जाके। बाप रे बाप, ये मौगी की? ओहि कथा से तू खेहा घुसबी नहीं हाय घुसबी नहीं बाप रे आबे दे आबे दे धाव के मारे तोड़ दे छवाई बाप रे कभी उखा रही है कभी उखा रही है कभी उखा रही है आबे दे गए गे साई खाओ की क्या बेटी हे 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 हाय सुन हाय आबे दे आबे दे जाए गे मांगी ओतै तू ओतै तू ना का दो है खेत में हे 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 हाय गए गे बेला दिया गए गे निर्ला दिया हे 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 हाय रुक हाय भागो ये भौजी भौजी भागो देख लियो हम देख लियो हाय मंगला के बाऊ छी तू ना मंगला के बाऊ बाप रे बाप सब केहन है का सब केहन है का हाय से खुए तो कोबी के तरकारी ये भौजी ये भागो नहीं चल गए चलो हम छोड़बै नहीं छोड़बै नहीं अगर से ना पकड़बै से पकड़ के हाथ कर पकड़ हाथ नहीं पकड़बै ए हाथ नहीं। अभी अब चिल्लाए लगबे ना कि अभी लोग सब चले तो दौड़ बाप रे बाप देखियो कते बड़का फल छलै देखलियै आय आ उखाड़ के आय चल हे बुढ़ा हे हमरा भौजाई के हाथ चल हे जेना लगे बापे वाला खेत है आय जा जा चल बाहर निकल बाहर निकल पिछाई के पिछाई के मंगला के बहू भागो भौजी हम भागो भागो भौजी आय गए भागो भौजी भागो ये रुक जा छुट ना हे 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 आ तू कहाँ भागू देखा देखा हे एकरा पकड़ू एकरा पकड़ू अच्छा हे हां एकरा पकड़ू ये भागू ये रुक देखिए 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 ले ये दाई ये भागू ये ये भौजी ये भौजी बता ये नहीं आई निकल भागू ये भागू चल ये तो कत्ता भाई का चल चिन्हा जना छेड़े धर ले दा फूट जाए चल छीन ले ले बचत खसौरा लखवा धर ले ना छे के बाव पड़ जाए तो देख लिए अच्छा तू आई चिन्हलियो हम हसिया सबके रुपया में लुटी लागल हो गे रुपया में कथी जा थैला बाबू। भेजल गे हां चप्पल पकड़ चप्पल पकड़ अच्छा पर हिया दियो ओए मंगला बाबू के चप्पल है हां ठीक छै आ एगो छौरी छलै से ओ मनसुखा के बहिन है का मनसुखा के बहिन हम एहिया पर चप्पल ल के रहू के हम बुझौ का आय काल के नाव हमारा गांव उसका आय ई कोबी उखाड़ के खेत कोबी उखाड़ के कुछ भी करतै कारण करतै उल्टा बरवट करतै जे हम चप्पल। कोबी खेतै तब ने ओकरा से नहीं बुझतै बाप झूठे कहै है ई पहचान भेलै इएह चप्पल देखेबै का जे तोहर बाप के ई छिचा बिचा हो चल तू चप्पल तू अपन ले हाथ में चल बाप रे बाप बड़का पंचायती बैठेबै हम बड़का पंचायती आय पंचायती ना बैठे कोन के छोड़ देबो ओकरा हां जल्दी आ त जेल जल्दी आ चल आय तू आय चल देखियौ ई मौगी कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जान आय ओना के कहलियै छै जे तू घरे पर रहिहे आ देखी घर के खुले छोड़ि देलकै हन लापता भऽ गेलै हन कहि के एको बेर गेलै जे हम ओतऽ जाइ छी ओतऽ जाइ छी आ खाना पीना बनेलकै कि नहि भूख से हमरा पेट में हालत खराब है आय आ से देखी कतौ था पता नहि मंगल भाई की हमर भेलै? बहिन रहे तपर दूर हमर बहू खुदे नहि भेट रहल है देखै छै घर खुले छोड़ि कऽ कतऽ नहि कतऽ भागि गेलै अरे तोहर बहू नहीं भेट हमर बहिन नहीं भेट रहल हन घर से एक भिनसर के गेले गायब भेले हन पता नहीं कतऽ है कल हमरा बुझा तऽ दुनू साथे कतौ गेल होतो हमे तऽ- बाजार जा आइया, जा जा गए गए देख देख गए अहिने बा जा जा ए तुलनिया ए कोई ऐसा तो बोलियो कि कोई नहीं है घर में कोई नहीं घर में जा जा हाँ, हाँ। की कोन बात भेलै ढोरबा बुढ़वा आई तो बोलियो कि नहीं है कोई घर में ढोरबा बुढ़बा गे ढोरबा बुढ़बा के की गे। करै छै बाप रे बाप भैया बाद में बतेबा हो अरे बताओ ना की भेले गे कथी खेंगारो तोर बाबू बा तखन रहू ना जरूर कुछो के न होतै ढोरबा बुढ़बा के उछन्नर के न होतै या ओकरा खिसिए नहि होतै ताहि दुआरे जे है कनी घर में घुसली हन एकरा 20 बार बाहर मना निकल कर जा। मंगला पुत खाओ का जा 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 है रे तोरा बड़ शौक हौ बड़ शौक हौ कोबी के तरकारी खा के रे बड़ शौक हौ हैं? ई तोहर बाऊ जे कोबी उखाड़ के भरल खेत में से हैं हैं गाड़ी दी हैं गाड़ी है है त तोरा कोबी में हेग देतौ तोरा कोबी में मुइत देतौ तोरा कोबी के कर हैं के उखाड़ के ये है कोबी के तरकारी के खा लो के के ये है कोबी के बुझी बुझी हमरा घर में कोबी सोरै है मटर सोरै है टमाटर सोरै है बंदा कोबी सोरा देतौ ओ ये द्वारा बाऊ छुछुआई हौ का हैं तोहर बहिन छुछुआई है जेकरा घर में 12 का 4 का घरे में उपास आय अरे हमरा तऽ अपने सब्जी उपजाबै छी तऽ हमर बहिन किया चोरी है करतै आ देख ले ई चप्पल गाले चप्पल माले देख गाले माले ई हमर बहू के चप्पल किया रखने छ तू हन? ई हमर उहे बहिन चप्पल चप्पल छोड़ के भागलो हन खेती में आ ई भेलै का बहिन के चप्पल देख ली आय आ पतिया छी कि नहि पतियाइ छी कि ने चप्पल कहाँ से एलै? सुगाइ तऽ हम कहै छियै कि मौगी दुनू छौड़ी दुनू घर में किया ढुकलै हन ई बुढ़वा के तऽ कोबी उखाड़ि लेलकै हन नहीं तऽ आ कोबी में फूलो नहि है एक अथी फूल है फूलो नहि छै अखनी है आ से उखाड़ि के भऽ गेल निकाल के गेट खोल अरे बाहर निकल ए मौगी गेट खोल बाहर निकल गे धोतिया के बेटी घर में दोकल है चल निकाल पकड़ ई हाला ई हाला के साथ में रहै छै चोरी करै छै ले त कोरी फूट जेत तोर खेत में से कोबी उखाड़ जा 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 गे तोर खेत देख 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 हमरा बाप के ऑपरेशन भेल है हे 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 जा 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 हे हे हां हां ठीक हो ठीक हां ठीक हां हां ठीक ये देखियो बदर खसौली है उल्टा चोरी उठा हमरा सीना बाप छी चलल हां का फटा जाता सीधे हे खबरदार खबरदार हम अपना बहिन के डांटे छियै ना तोरा खेत में से तो मियां तोर साई के खेत छला हमर बाप के खेत छला हां हां हमरा से भाई के साई बना ले हमरा से क क तोरा किया से कहती ए मारबो तोरा हमरो बहिन हां भैया मार मार ई मौगिया के मार ई मौगिया के मार हां मार दुनू बहिन के डांट देबो मार मार है मनसुखा सही बात कॉल चोरी सीना चोरी कर छी देखी सिया गोली कर रहले हन ए हर दाना लेबै तऽ हर दाना जिए के राजी छियै हमरा बहिन के हाथ किया लगे किया लगेलक हाथ आय अपना खेती में दुनिया के कोबी है कन बैगन है कन फरल से उखाड़ के तू लाबै नहीं छी आ बुढ़वा के खेत में गेली तू कोबी उखाड़े नहीं हो भैया झूठे बोले ई मौगिया ई बुढ़वा इहे छै सिखेल कर इहे छै हां अरे ये कर कोचिया दे चल चल इहे दुनिया दाई कर के चलू भोगी के चली गेली ई तऽ पूरा गांव के अथी क्षति करबे करे है आ तोरो बदनाम करे पर लागल हो ई केकरा घर के कदुआ कुम्हर कदीमा ने काट काट के चौ चौ के बैगन खाई है हमरा सबके हमरा सबके ना खसी ना खसी करवा देलक ना खसी करवा देलक बुढ़वा तोरा कोरी फूट तोर बाऊ मर जेतो जवानी में अरे भाई मर जेतो है चुप ए, है तोरा बाप मर जेतो तू सब तोरा 20 बेर मना केलक कि केकरो बाड़ी झाड़ी नहीं जाए केकरो खेती पथारी नहीं जाही कहे जकरा 12 बीघा चास तकरा साँझे राति उपास अपना घर में सब कुछ अपना घर में सब कुछ आ तब जाइ छी दोसर के खेत में। छुछनरिया सब कही के ए, कथी के मरले ना हमरा बहिन के घर चले मरले है हन ओकर घर उहे से चले है घर चलबे चल चल ओना नहि होतै दंड लेबै हम हाँ, ले लिए दे देबा ले लिए कोनो तोर कोबी के सब्जी बना के खा ले तोरे पेट में कारण होतो तोर बाऊ के पेट में कुछ भी होतो ये होता तोरा कुछ भी दे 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 दुनिया बीमारी फैले तो हे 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 देख देख बात खाओ की कर देख हे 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 ले भैया पकड़ देख देख ए लजा के पकड़ ए, बाप रे बा एक नंबर के लड़ा का ओकर बहिन मन सुखा के अरे तोरे ना होता बास तोर बेटी के ना होता बास सकाई छी तो साय बढ़ जाइतो सकाई छी मैं तो खाऊ के साय खाऊ के कहीं के तोरे खेत में से कोबी उखाड़ के जा अरे लज में बहन के खींच के ए, ये ओना के कुमार रे से ना होता से ना होता तोरा लजा लजा खींच बाप रे जुअल कथी कही के आँख भले छोट लेकिन संस्कार न मारे तोरा कटि पकड़ के हाथ में धऽ देलकै बुझ जा त बउआ आय अरे मांगे वाला चीज है सिहंता के लोग मांग के खा अच्छा काका दऽ देथिन ना हमरा हिनकर कोबी तऽ कही लस नहीं नहीं हम नहीं लेबै काका लग तोहर कोबी उखाड़ लका एकरा तब से हम माफी मांगे छियै बुझलह जे गलती केलका से एकरा तऽ डेन हाथ हम तोड़ि दै छियै अंदर में लऽ जाके बुझलह तू जा देख बउआ खेती केने छी पथारी केने छी तोरा मन हौ जे कोबी खाइ लबका वाला तऽ हमरा से मांगि लेल कर हम ओनाहिते धऽ देबौ लेकिन चोरा के नहि उखाड़े के चाही सही आँय? बात तू कहै। चोरा के हले जा। अच्छा जा, भेलौ तया तरुआ नहीं, खाया नहीं, बना नहीं, कऽ ला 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 ले ना पकौड़ा उल्हन खा। पारता उल्हन पारता एक तऽ तऽ हमरे गाड़ी गाय देलक बात तऽ सुनै के छै। कोबी के पकौड़ा खइ है अच्छा ठीक लेकिन आज के बाद समझा दे नहीं, बंद नहीं, हम कर डेन हाथ तोड़ि दै छियै जा जा तू घर। बाप रे बाप दर्शक बंधु वही सब कहियो ई उचित बात है आँय एते मेहनत से रुपैआ हम जे लगन छी खेत में कोबी वाला में आ से मौगी सब जाके उखाड़ लै है के खेत में आ सोखे साखे आ तरकारी बना के से के खुआबै है के बुझौ तऽ आँय रुपैआ केकरो खर्चा होइ है का ढाव ढीला केकरो होइ है आँय आ कोबी तरकारी ओ सब खायत हूँ शौक है तऽ खरीद के खाओ लेकिन चोरी वाला धंधा नहीं करियौ अहाँ सब चोरी वाला धंधा हाँ ताहि दुआरे कहै छी जेना खेलकै हन ई मंगलाके बाउ तेना अहाँ सब नहि करब।